चलू हटू सैया जी घरवा से निकल जाओ चलू हटू सैया जी यो घरवा से निकल जाओ पेट में अब बौआ यो राजा जी अखनो सुधर जाओ पेट में ये बौआ यो सैया जी अखनो सुधर जाओ चलू हटू राजा जी यो घरवा से निकल जाओ चलू। बिछाओ पटिया आज इहे पर होई अरे बिछाओ पटिया आज इहे पर होई कट जाए बिजली रानी कारी तो टोई कट जाए बिजली रानी कारी तो टोई बिछाओ पटिया आज इहे पर होई बिछाओ पटिया आज इहे पर होई हाँ माथा उथा से नहीं गेल हँ की दिमाग उमाग नहीं हँ आँय एहन बात अहाँ करै छियै लाज शरम तऽ कनिको होबे नहि करै है अहाँके ना आँय कते बेशरम जकाँ कहै छियै बेशर्मा कहीं हाँ, हम बेशरम छी हमरा लाज एको रति नहि होइया अरे जहिया से यहाँ के पेट में धिया पुता भेल तहिया से तऽ बुझू हम कोना कोना के रह अच्छा हमर हाथ में जा दैया यानी कि हमर अहाँ की जाने गेलियै अहाँ तऽ बने रहै छै घर में सुतल अब बारह राति के हम एहिठाम चौकी पर बैस सुति कऽ हम मच्छर मारैत रहै छी आय अहाँके तऽ एको रति मायो दरेग नहि आबैया कि जाके हम कनि कम से कम अचरा लग के मच्छरों के होक दिए आय अरे माया दरेग तऽ अहाँके नहि हँ अहाँके जबकि पता है कि हमर दूजी बात जान है तैयो अहाँ परेशान करै छी केहन निर्दय छी केहन कठोर छी अरे लोग क्या अकेला जान देह रहे है तो पहाड़ बुझाइत रहे है आ हम तो दूजी बात जान छी सोचियो हमरा कते दर्द होइत होते आँय? जाउ ने। कते मुश्किल से रहैत हो जाउ ने तऽ लेकिन फिर भी अहाँके अपन मतलब चाही अपन मतलब चाही ना जाउ ने तऽ आपके जामे खुशी उया खुशी रहू उया में खुश रहू हम रुस रहू कह दै छी हम नहि रुसू बाजब नहि, अहाँ से। रुसू नहीं अहाँ अगर हम रुस रहली ना तऽ कह दै छी बहुत बुरा होत अगर हम रुस रहली तऽ कथी बुरा हेतै कथी हेतै अच्छा पटिया बिछाबे ना केहन भऽ गेलौ? लिअ आउ बिछाय पटिया लू बिछा पटिया लू ना आ ना जे कहबै सएह करबै लू बिछा अरे मर जेबै तऽ मर जेबै बिछा पटिया बिछा ना अहाँ अहाँ तमसा गेलियै किया एते अहाँ नाराज भऽ गेलियै हमरा से दूर हट के बात करू भागो कि हम कोनो हम नहि बुझै छियै कि अहाँके पेटमे धिया पुता है एक जगह रहबै ओहिसँ धिया पुताके किछु भऽ सकैए आँय हम नहि बुझै छियै उन्नाके दुना हमरे लागत रुपैआ हम नहि बुझै छियै हम तऽ अहाँके मजाक केलहुँ हँ कनि हँसि दियौ ने हँसि दियौ नहि मुँह फुलाउ ए एके सर पे हँसब की हमरा कुछ खाए के मन करे हाँ कुछ खाइके मन करे है हाँ अरे करैला रखने छियै ओहिके भुजिया बना दू अहाँके हमरा मीठा खाए के मन करे हाँ मीठा खाइके मन करे है हाँ यानी कि खीर खीर हाँ बुझा अखन हाँ बुझा एते जल्दी हाँ बुझा आँय अखन कतऽ से खीर हम आनै लए जइयै आँय कतौ से अरे खीर के लेल तऽ दूध चाही हाँ चीनी चाही हाँ आ चाउर चाही हाँ। आँय, एहिमे तऽ 200-400 रुपैआ तऽ गैले जेतै ने फेर अच्छा अहाँ की चाहै छियै 200-400 रुपैआ हम गला दियै आँय आ ओ 200-400 रुपैआ बचल रहतै तऽ शायद संजोग जहिया धिया पुता हेतै कोन ठीके हॉस्पिटलमे हेतै कि घर पर हेतै ओहिमे खर्चा तऽ भऽ कऽ सकै छी बुझि गेलियै यानी कि अहाँ नहि ला कऽ देबै ने ठीक छै देखियौ ठीक छै कोई बात नहीं नहीं ला के दूनो कहाँ कुछो कहै छी हमसे जा जा की भेल कुछ नहीं केकरा फोन करै छी अहाँ चुप रहू करै छी ना चुप रहियै बुझ हेलो हाँ हेलो मंगल जी हाँ हाँ कतऽ छी यौ मार्केट में ओ मार्केटे में छियै हाँ कहलियै कि पता नहीं आइ हमरा खीर खायके बहुत मन भऽ रहल यऽ अच्छा हाँ तोरी बहिन ई कोन मर्दाबा के फोन कऽ के कहै खीर खायके बड मोन करै छै तऽ की लऽ कऽ अयबै कहाँ पे हैं आप नैहर में हैं ससुराल में ए, सासुरे में छी आउ ना आते अच्छा ससुराल में है हाँ ठीक है आ रहे हैं ठीक है जी जल्दी आइए हम वेट करते हैं आपका ठीक ठीक है बाय अरे तोरी बहिनी आँय ओहि मर्दाबा के मतलब एतऽ तक बजा रहल छै, एते निडर भऽ गेलै मौगी। हैं गै गै, ककरा फोन केली गै? केकरो केलिए, अहाँके ओहिसँ मतलब? हमरा केना नहि मतलब है? आँय? बहु तू हमर छी तऽ हमरा नहि मतलब रहतै तऽ की दोसर के मतलब रहतै? तू पहिले ई बता, केकरा फोन केलही? केलिए न जे खीर लऽ कऽ एतै तकरा देखे लेबै, आबऽ दियौ न। साला के नहीं बता रहल ये, मन तो होइया अखन ते हम। ठीक छै, अहाँ नहीं बताओ, नहीं बताओ, अखन ते हम देखा दै छी। की बुझी कोयला तुमको लगे है, कोनो बात बुझी नहीं है ना। पहले तुमको लगे, तुमको हमरा से कोन मतलब है? तुम कहै छियै, आइ आबै दी साला के, आइ लाश गिरा देबै लाश, आइ खाली आबै दी तू। इएह पर हम पिजा के राखै छियै, जखन ते ओ साला एतै चाहे कतौ के रहै, सोझे टंगारी भागि देबै आइ। कहै नहि है जकर रुक नहि तकर फूक बड भारी बेसी बुझ गेल के कहै है के गेल टंगारी पिजबै ला। कहाँ गई फोफी? हाँ मंगल जी आ गए, आइए ना। आ गए, आ गए। कैसे हैं आप? अच्छे हैं, तुम कैसी हो? मैं भी ठीक हूँ। अच्छा। हाँ आइए ना, बैठिए ना। हाँ। इधर आइए, इधर इधर आइए। इधर इधर। ई के है चश्मा वाला मर्दाबा? चलिए अंदर ही बैठते हैं, क्या अच्छा, बैठे ठीक यहाँ, आइए। चलिए। आ आने में कोई दिक्कत तो ना? हौ पाइ बुझहक, हैं ई मर्दाबा के आबिते मातर ई मौगी हमरो बिसरि गेलै। कोई दिक्कत नहीं हुआ आने में। आप बोले खीर लेकर आने के लिए। हाँ। बस पैक करवा लिए। अच्छा। लेकर आ गए आपके लिए खीर। अरे एक बार कहने पर आप खीर लेकर मेरे सासुर तक आ गए ना। अरे क्यों नहीं लाएंगे, क्यों इतना नहीं मानते लाएंगे? हैं आप हमें। तो वैसे तो आपके जितना कोई मान भी नहीं सकता हमें। हम अपने हाथों से खिलाएंगे। अच्छा। हाँ। तोरी बहिनी एक बोली बजलकै मौगी, आई मर्दाबा खीर लऽ के चलि एलै, चलि एलै। हम्म। अगर अहाँ के हाथ से खेबे तो खीर के स्वाद और बढ़ जेते। इसीलिए तो खाइए। आहा। गजब के खीर है। है ना? हाँ, बहुत निक लगे है। अहूँ खाओ ना। नहीं नहीं, बस हो गया। ऑर्डर दे करके बनवाए हैं, बोले अच्छा से अच्छा। बनाने के लिए। हाँ। आ रो बहु हमर, आय बहु के पेट में का धिया पुता हमर, आ ई दोसरा मर्दाबा आबि के खीर खिया रहल ये। आय हमर तो एकदम तलवा के लगे। अरे अभी नहीं, बाद में खेबे। लीजिए ना, खाइए बाद ना। में। हम्म, हम्म। अच्छा ठीक। चलिए और सब बताओ केना की चले छै? सब बढ़िया है। हम तो बहुत मिस करे छी अहाँ के, बहुत अरे ज्यादा। मैं भी बहुत मिस करता था। पर पता है ये बात से हमारा बड़ याद हाय, आया। बाप रे बाप, बुझहक आय मौगी ओकरा हाथ में हाथ दऽ कऽ एकदम हाँ हाँ कहि रहले। वो तो जरा चलिए अपन नैहर में। हाँ। तो दोनों को एक साथ में चलो हंसी मजाक। देख बाप रे, हमर तऽ कलेजा फाटि रहल यऽ ई सब देख के। आय वो बात एना तऽ मौगी हमरो से नहि हाँ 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 कर छल, है मर्दाबा से कहि रहल यऽ। अखन ते हम बतबै छी। हाय तू पहिले उठ। जा। तू पहिले उठ। जा। उठ। हे? सर क्या हुआ? अरे ये अरे दूरे। ओ, चुप यार। सर क्या हुआ? हुआ बात। ओ, चुप बात। पहले बात तो सुनिए सर, हुआ क्या? अच्छा बस बस। अरे की क्या भेलै? हुआ? बस तू चुप। छोड़ दियो। तू नहीं बात, तू बाजला तो सोझे देख ली है, या तो तोरे लाश गिर जेतो या तो यह मर्दाबा के लाश गिर जेतै, सर, क्या या तो हुआ? हम अपने अरे लाश। बात की भेलै? ओ तीनों में से एक गोरा के मर्डर भ जेतै आइ। तू क्या बाज हुआ नहीं। सर, आप गुस्साए हुए लग रहे हैं। गुस्साए लग रहे हैं? क्या बात है? क्या बात है? अरे देख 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 देख। इंग्लिश फारसी बाज बाज को हमरा ना। अरे मेरा बच बात नहीं समझिए। आ गई। सोझे कतारी लोग के सोझे काटि देबू तो। एक्चुअली में मेरा बात समझिए। बात उर्दू फारसी हमरा नंग नहीं बाजल कर कखनो। अरे पहले ई बता साला के ई बहू हमर, ओकरा पेट में का धिया पुता हमर, तू के होइ छी ओकरा खीर आनि के खीबै वाला? के होइ छी? क्यों हम नहीं खीर खिलाए? बात तू के छै ओकर? हैं? तू नहीं हमर नर नहीं जर, हैं? नहीं दर नहीं दियाद, नहि कर नहि कुटुम आँय कोइ नहि छै तकर बाद तू हमरा के बौके किया खीर खिएबे किया खीर खिएबे अरे बात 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 की रे बात क्लियर बात क्लियर नहीं अरे, तो सोझे अहाँ आय पूछि रहल छी अहाँ मोदी तू नहीं बाजल कर तू नहीं बाजल कर अरे आब तो हमरा सबटा पता चलि गेलै कि तोरा एहि मर्दावा के साथे कोनो चक्कर चलि रहल छौ देखिए ताहि के लाग के तोरा हाय इसके बातों में मत आइए हाय जलसा केना केना नहि एतै ई सनेक केना नहि तनेक गेल हाय, केना नहि एतै हमरा बात में तू की बुझै छी अपना आपके बड़का हीरो रे हाय, हम की मूर्ख चपाट छी तऽ हम कुछ नहि बुझी हमरा मुँह कपार पर लिखल छै मूर्ख हाय सर आपको गुस्सा आ हाय। रहा है गुस्सा से आंख लग क्यों हम पे गुस्सा कर हम कुछ किए नहीं है गुस्सा नहि एतै तू की बुझै छी रे हँ? तोरा फरियाबै कहत हमरा से फरिया कैला होता तम साइड छै ओते को ओते को लोग तम से लहा देखिए। हाय सर आप गुस्सा रहे हैं हैं? हाय फेर एक काम करिए हम आप गुस्सा जाइए अपने हाय कतऽ जेतै पहिले क्लियर बात नहि भेलै कतऽ जेतै ओ कतऽ जेतै हाय, कतऽ जेतै क्लियर कर हाय, तू के छी रे जे तू हमरा बहू के तू रखवाली करबी अरे तू देखभाल करबी हमसे- जखन तोरा फोन करे हमर बहू तखन तू मोटरसाइकिल लऽ के चलि आबै छै हाय, आ तखन तू उड़ा के उड़ान कऽ के लऽ के चलि जाइ छी के छै रे अरे हमसे क्यों पाट तोरा से किया नहीं पूछो हाँ? तोरा से किया नहीं? बउआ कहलो कि हमरा घर पर न सीतारामन के पूजा है प्रसादी खाए ला चलू ना हट अहाँ इएह कमे चलि एलहुँ हँ? अतः अपने मामला गंभीर छै आ उ प्रसादी बटाइए के लऽ आउ आइयो बउआ हम अहाँ के की कहलहुँ हँ जे अहाँ हमरा पर चिल्ला रहल छियै तोरी बहिनी हँ आ तऽ पूजा से पहिले प्रसादी बटा रहल छै हँ केहू के माल साला केहू खा रहल छै अहाँ कहै छियै सत्यनारायण भगवान के प्रसादी बटा रहल देखो जवान संभाल के बात करू हाय। के मतलब नहीं समझलो छै। नहीं समझलहुँ नहीं जब एलहुँ तऽ सबटा बात खोलि के अहाँके बताइए दी भौजी आय अब अहें कहियौ कि बहू हमर रहतै हाँ बहू के पेट में का धिया पुता हमर रहतै हाँ ओहिके ओकर चिंता के करतै हाँ हाँ हम करबै ना हाँ ई मर्दावा के होइ छै आँय? एहि मौगी के छै नैहर के ढीर आ ई मर्दावा लऽ के एलै खीर आँय? आ खीर खियाबै छलै चम्मच में लऽ के आँय? हम नहि खिया सकै छियै कहि दै छै अखन आँय? तू चुप रह आइयो बौआ अहाँ के बौ तऽ जंग जीत गेल यो हैं? हाँ कथी है कथी जंग जीतलै ठीक है तऽ कहलक कथी जंग जीतलै आइए अरे अहाँ सब बुझै छी कि के छै ई के छै अहाँ के भतार होती है यार होत हाँ एकदम सही बात करिए भौजी सही बात करिए आइयो अहाँ केहन छी आँय? ढीर पेट वाली मौगी के अहाँ आबै छियै मिले ला भेंट करे ला मुंह सम्हार के बात करू और अहाँ हाँ तू तो आंख देखेबे नहीं अरे कर चुप कहाँ रहू तू चुप रह अरे चुप कहाँ हाँ। रहू किया कि हाँ। ई ना सुनू ई हमार मैट्रिक के टीचर छथिन मैथ के की कहली ई हमर मैथ के टीचर छथिन त की आता जोर घटाव सिखबै ला एलो तोरा हाँ? जोर घटाव सिखबै ला एलो गे अरे हम आपको बताते हैं ए, क्या बताइएगा ये मेरे क्लास की नंबर 1 स्टूडेंट थी, पढ़ने में सबसे तेज थी, लेकिन आपसे शादी करके ये बर्बाद हो गई, अपना लाइफ करियर खराब कर ली। हाँ, ये तो इतना पढ़ने में तेज थी, हमको तो सपना था कि आईपीएस ऑफिसर बनेगी, पढ़ लिख के कुछ आगे काम करेगी, लेकिन ये अपना लाइफ खराब कर ली। आपको पता है इसका माँ बाप गरीब था, पढ़ाने के लिए पैसा नहीं था, मैं अपने तरफ से पैसा लगा करके इसको पढ़ाया, इतना डिग्री में दिलाया, इसीलिए मैं इसको इतना ख्याल रखता हूँ। जो भी कहती है हर बात मैं इसको मानता हूँ और हर शौक में इसका सब पूरा दिने करता सँ हूँ। अगर हमर पेंसिलो खत्म हो छलै तऽ सरे जी लाइब के दै छथिन आँय? तभी से आ आप जकरा लोग बारेमे उल्टा अहाँके सीधा गलत उल्टा सीधा बात बोल रहे हैं, हैं? अरे हो सकता है मान लीजिए कि कोई मर्द या औरत रहता है साथ में, इसका मतलब नहीं कि उसके साथ गलत संबंधी रहता है। भाई बहन भी हो सकता है, देवर भाभी भी हो सकता है, दोस्त भी हो सकता है, स्टूडेंट टीचर भी हो सकता है। इससे गलत सलत बात बोलते जा यानी रहे कि हैं, यहाँ बोलते जा रहे हैं। मास्टर साहब छियै हाँ मास्टर जी छथिन। और नहीं तो क्या, ठीक है चलते हैं हम। बहुत सर गलती हो गया मेरे यहाँ। सर ओ सर। अब क्या है देखिए भला बुरा तामस पीत में आके हम कुछ कह दिए आपको, इसलिए हम क्षमा मांगते हैं। क्षमा कर दिए गुरुजी, गुरुजी क्षमा कर दीजिए। माफ हम कर नहीं कि समझे गुरुजी कि आप कौन हैं, हम तो गलत समझ लिए, इसीलिए आप इतना बात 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 दिए आप पे। क्या कहते हैं सर जी, लेकिन जो बात हुआ वो बात के बिसर जाइए सब। यो चुना रे बउआ, अहाँ सब फचिया हमारा लेट हो गया, पंडित जी उठ के बाहर। सतरान भन का प्रसादी बटाई है। हाँ। तो चलिए ना सर, एक आध गिलास दोनों गोटा पी लेते हैं। नहीं नहीं, हमको नहीं लेना ए, है। रात नहीं, के बस हो कहाँ गया। जाइएगा आप? बस रास्ते- हो गया, हम जा रहे हैं, बाइक से हम आए हुए, हम घर चले जाएंगे। कालू की ठीक है, हम चलते करैला हैं। कोठी, अरे रुको, करैला कोठी पर राखल है। हाँ। करैला के भुजिया बना ले। हाँ। आ सोहारी कनी सर जी ला पतरे पतरे बना दे रोटी। हाँ, जाओ। जाओ। जाओ सर जी। हाँ, क्या है? करैला के भुजिया खाइ छियै ना? हाँ। हाँ, खाते हैं, वो सेहत के लिए बहुत अच्छा होता है। तऽ करैला के भुजिया बनि रहलै, राति भरि रहि जाओ। अब करैला के भुजिया आ रोटी खा के चले जाओ की? सही अच्छा, बात कह ठीक रहल है। है चुनालाल। आ, बमापुर वाली भौजी की? अहाँ बढ़ू आगे, हम गिलास लऽ कऽ हाँ। आबै छी। अच्छा ठीक छै, दुनू गोटा आबि जाओ। हाँ, हाँ। आ कलियो ना लऽ के चल जाओ प्रसादी। सर जी, हैया एक मिनट, एक मिनट। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? की टुकुर टुकुर ताकै छियै? आँय, बुझलियै, बात किछो नहि छलै। आ बात छलै तऽ बबंडर वाला छलै। आँय, ओहि तामस से बुझियौ हमर कपार चलि गेल छलै कतऽ? तऽ तार गाछ पर। आ बुझियौ, आ पूरा बात बुझलाके बाद एतबे टा बात छलै। आँय, हमर कनियाँके मास्टर साहेब छलखुन, ओहो मैथके। आँय, आब ओहि खातिर हम गलत सोचि लेलियै कि मर्दाबा किया हमरा कनियाँसँ मिलैए, किया खीर आनिके देलक, किया गर्दन पर हाथ देलकै। आँय, शक भऽ गेलै हमरा, लेकिन एना नहि करैके चाही। अरे सबसँ बड़का तऽ शकके बेमारी दिमागसँ पहिले हटा लैके चाही आ पूरा बातके बुझैके चाही कि की बात छै, किया मिलै छै, की कारण छै, नहि छै, के छै, नहि छै। ओ बातके पूरा डिटेलमे जानि जेबै तकर बाद कोनो फैसला लैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब। अरे एक लड़का आओर लड़कीके देखबै तऽ ई नहि गलत ठहरा देबै। कखनो बातके बुझि समझिके कोनो तब फैसला लेब।